हर हर महादेव, की हाल चाल अछि? आशा करै छी सब स्वस्थ आओर मस्त हैब आओर अपन दिनचर्यामे व्यस्त हैब। तऽ ई जे देख रहल छी हमर गुड़िया रानीके दूटा चोटी से पूछि रहल हैब ई कोन नया स्टाइल छै? तऽ नहि, स्टाइल नहि छै। एक्चुअली किछु समय पहिले मुण्डन भेल रहै तऽ एक समान बाल नहि छै, तऽ आगूके कनि मतलब पैघ छै, पीछाके कनि छोट छै। तऽ एक चोटी बनाउ ने तऽ पीछासँ कनि देरमे सभटा बाल निकलि जाइ छै, आओर आगू पीछा कऽ कऽ बनाउ तऽ आगूके छूटि जाइ छै। तऽ हम कहलियै केना आब एखन गर्मीमे ने खुजल बाल बच्चा सभके गलोमे गड़ै छै, की कयल जाय? तकरा हम दू पार्ट डिवाइड कऽ देलियै आओर जे बाल ऊपर पकड़ाइत छलए ऊपर बान्हि देलियै, जे बाल नीचाँ पकड़ाइत छलए नीचाँ बान्हि देलियै। आओर ज्यादा टाइट नहि छै, कनि लूजे छै जे बच्चाके टनाय नहि। आओर एकदम देखियौ सभटा बाल समटा कऽ ऊपर भऽ गेलैए। आ बच्चाके कोनो दिक्कत नहि छै। जेना पढ़ ई बौआ हमर अखन प्री नर्सरीमे अइ, तऽ राइटिंग टाइममे जेना आँखिपर बाल ताल अबै छै, ताहि सभसँ फ्री छै। क्लेचर आ क्लिपमे ने बहुत डर लगैत रहै छै, खीँच लै छै कखनो कालके बौआ। तऽ ई रबड़ सेफ छै।